दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, हे ससुर गलिया, हाँ भैंसुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, दुल्हन सासू माँ से बोला भैया मीठी बोलिया, हाँ ये मीठी बोलिया, हाँ ये मीठी बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। आय भैया, आय। मुँह कला लटकने छौ, सरोजिनी सब साली सब खैला नहीं देलको ह की मार के भगल को ह, मुँह छ लटकैने। मुँह किया लटकेबै गे? आय, जन मन में बड़ सोचै छौ मानदान की। भेल ओतऽ पर। ओ त मुँह कला लटकैने छौ, देखै छ मुँह लटकल ह। आय आब आउ आउ त हम जाइ नहीं देबो। जा देना हमरा कोबर घर। नहीं, पहले हमरा कुछ कबूल करू तब हम जाय देबो कोगर। ओ जीजा, आय। कहू ना त हम ही धक्का मार के हम गेट अच्छा के आवा खड़ा ना। दै छी। अरे एक बता बित्ता के छियौ। त छ ना एकरा मुड़ी पकड़ के फेंक देबो। बहिन सब ला कथी कथी देल को होत जीजा तोहर? हाँ हाँ। आ हमरा ला देखै छौ बहिन ला नहीं निकले छ, साली सब ला त बाप रे कथी सब देल हो साली की? आय। कथी सब? कहाँ कुछो देलियै हन? आय। अच्छा। अभी कहाँ कमेबै खटेबै तब न देबै गे। वो तू ना तैयो नहीं देलहो त कबला कह देने होबू कि हम ई देबै ऊ देबै। हम बुझै छियै तोहर बात, कुछ द चाहे नहीं द, लेकिन हम त जाय अच्छा। नहीं देबो। यो जीजा, आय। हमरे द दियो ना ओइ के साथी में। है बच्चा छियै आयो, एहनो बात लोग बजै है। आय। हम त जाही नहीं देबै। बारे हो बारी भैया असरा लागलियै हो दू लरुआ भैया, बारे हो बारी भैया असरा लगलियै हो दू लरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो दुलरुआ भैया। आ दहो हमर असरा पुराय, हमरा कते दिन से हम गाने छलियो। देख बुझनी हट नहीं न कर, अखनी हमरा अंदर में जा दे, बाद में भेंट करिहा। बुझलियै? ऐसन होइए नहीं सकले कि हम तोरा जाय देबो। जीजा कते देर हम बहिन के राखबै बाहर में? आय जल्दी चलू ना घर। देखै नहीं छियै बहिन से रिक्वेस्ट कऽ रहलियै हन। भार के छकाई पहिले भौजी से लेबै हो दुलरुआ भैया, तब दिहाय अपना कमाई हो दुलरुआ भैया, तब दिहाय अपना कमाई हो दुलरुआ भैया, बारह बरिस भैया असरा लगलियै हो दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो एकलौता भैया। आइ त हम जाहि नहीं देबै। जाय त हमरा त कम से कम जाय दिया ना। अहाँ के कथी, अहाँ बहिन साथे जेबै कोहबर में भाई, मिलान अहाँ करे? पिछाड़ी आ आँय? लिअ, अहाँ बहिन के पिछाड़ी में रहू ना। भाई के त हटा दै छै, दुनू भाई बहिन के लबै छी। जीजा कहै छी अहाँ के हमर हाथ दिया दियौ त बस। देखै छियै, देखै छियौ भैया? बता छी, बहिन के नरम। साथे जेतै छकाई में कोहबर। उएह ठीक रहत बहिन जीजा के यौ। साथे रहू, घर में ढुकल जाइ छै। दाइ, आ हट ना अभी मुंह पर से। तो पहले हमरा हम कबूल देबौ गे। तो पहले कबूल कर सब आदमी के सामने। देखै छी अहाँ सब हमर भाई नहीं दै छथिन, एहन अहाँ सबके भाई या सब आदमी के सामने कबूल करा के हम तोरा ई देबो ऊ देबो तहने हम जाय देबो। ठीक है त चल, नाक के तोरा नथिया हम दऽ देबौ। नथिया से की होतै? गे नथिया सोना वाला देबौ गे। आरे कुछ कबूल कर तब जाय देबो। आ भौजी कथी देतै? देखै छियै कते तंग कऽ रहलै हन। हम की करबै? अहूँ कहियौ ने अपना तरफ से की देबै छी। भौजी आहा कबूलियौ ये हमर ये भौजी, तब जाई देव को हबर मिलान ये दुलराई तीन भौजी तब जाई देव को हबर मिलान ये दुलराई तीन भौजी। तू तो हमरा कहलू कि नाक में के देबै, अब भौजी कथी देतै? कहियो ना जल्दी, नहीं तो अहिना जे गेट के बाहर खड़ा रहब 4 घंटा तक। कहीं ना गे बहिन, हमें गला कहीं ना। के हार देवे। इया! गल्ला के हार गछल कहाँ? तब तक तू हमर भौजी ना नीक, आ तू नाक में के दे। आरो कुछ तू कह एगो आरो कुछ। ये भरिगर में से देबौ। त कानो में के दियौ की? आ ठीक है, चल चल देबौ। भौजी देते हार आ तू देबो कान में के नाक में के। आबै।